नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। चुनावी सरगर्मीके बीच हमरा सब जे छै से पहिले संजीव झा और ओहिके बाद फेर आम आदमी पार्टीके एकटा और प्रत्याशी द्वारका विधानसभासँ विनय मिश्र छथि। और सम्प्रति द्वारकाके अगर हमरा सब बात करी तऽ हिनकर पिताजी महाबल मिश्रा जीके नाम जे छै से लेनाइ हमरा सब नहि बिसरि सकै छी, कारण बहुत रास काज जे छै से महाबल बाबू एहि क्षेत्रमे केने छथि। और 2015 में विनय जी कांग्रेससँ एहि सीट पर छलाह है और एहि जगह पर जे पछिला जे सिटिंग एम एल ए जे आदर्श शास्त्री ओ आब कांग्रेससँ भऽ गेलथि और ई आम आदमी पार्टीसँ भऽ गेलथि। तऽ ई एकटा बड़का ट्विस्ट और एहि ट्विस्टके बीचमे अहाँके हम स्वागत कऽ रहल छी मिथिला मिरर। धन्यवाद, धन्यवाद। तऽ ओ विधायक जे विधायकके आम आदमी पार्टी पोस्टर बॉय बनेने रहै, जे एप्पलके नौकरी छोड़ि कऽ 1 करोड़ 1.25 करोड़के सालाना पैकेजके छोड़ि कऽ ओ एलखिन हेँ और अहाँ कांग्रेससँ आम आदमी पार्टीमे आबि कऽ और फेर पिताजीके जे लेगेसी हुनकर जे बनायल जमीन छै ताहिपर चलबाक लेल अग्रसरित भेलहुँ हँ, की की चुनौती छै और केना देख रहल छी एकरा? देखू, सबसँ पहिले तऽ चुनौती एहि जे एखन किछो नहि छै। एहिबेर आम आदमी पार्टी जे हइ मुख्यमंत्री श्री अरविन्द केजरीवाल जीके नेतृत्वमे चुनाव लड़ि रहल छै और अरविन्द केजरीवाल जी जे काज केलथि दिल्लीमे, आइ देखू अहाँ जे बुनियादी काज होइ हइ शिक्षा, हेल्थ, बिजली, पानि, जे 4 चीज जे बहुत जरूरी रहै ओहिपर देखियौ कतेक बदलाव लेलथि। आओर जे आओर अनऑथराइज्ड कॉलोनीमे अहाँ जे देखबै तऽ हर जगह जे सड़क बनेलखिन, पानिके पाइपलाइन देल गेलैए, सीवरके पाइपलाइन देल गेलै। तऽ आइ ई चुनाव एहिबेर जे चुनाव विकास बनाम विनाश छै, तऽ जाहिमे हमरा बुझाइए लोकसब विकासके लेल जेतै, विनाशके साथ नहि जेतै। प्रायोरिटी की सब रहतै? चूँकि अहाँ नया छी एहि क्षेत्रमे, मतलब एहि पार्टीके लेल, तऽ अहाँके लेल आओर ओना लोकल अहाँ सेहो छी, अहाँ एहिठुनका बासिन्दा छी, तऽ अहाँके की की लगैए जे अहाँ अगर चुनिकऽ आबै छी तऽ कोन कोन चीज प्रायोरिटी पर रहतै? जेना सामने एकटा हॉस्पिटल छै, पिताजी अहाँके जे छै से ओ बनबेला तऽ बहुत लोक लाभान्वित भऽ रहल छै ओहि हॉस्पिटलसँ, तऽ ओहि परिस्थितिमे अगर अहाँ आबै छी तऽ कोन कोन चीज अहाँके प्रायोरिटी बेसिस पर रहतै? देखू, एहि जे हमर प्रायोरिटी रहतै सबसँ पहिले तऽ एहि जे एगो नगर वन पार्क छलै से बन्द भऽ गेलै। पहिले ओ पार्क छलै, ओहि जगह की छलै कि खेलकूद होइ छलै आओर साथ साथ जे हइ 2.5 एकड़ एगो जगह छलै खाली, जाहि जगह बियाह शादी, राष्ट्रीय कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, भागवत कथा, रामकथा सब होइ छलै। तऽ ओ पार्क बन्द भऽ गेलै। कहीं ने कहीं ओहि जे अनदेखी भेलै। ओहि जे एगो छठि होइ छलै ओहि पार्कमे, नगर पार्कमे छठि होइ छलै, ओ छठि बन्द बन्द भऽ गेलै आपसी राजनीतिमे। तऽ ओहि जे हम दोबारा हमर ई सबसँ पहिले जे हमर हेतै कि ओ पार्कके खोलवाएल जाए, ओहि जे छठि जे मनबै छलै ओ छठि दोबारा शुरू होइ। फेर दोसर हमरा यहाँ की भेलै कि जे काम जे भेलै से सिस्टमेटिक तरीकासँ नहि भेलै। केजरीवाल जी अपन काम बखूबी केलथि, लेकिन एहि जगह जे विधायक छलथि ओ कनि नहि देखलथि, जाहि वजहसँ आइ गली गली सड़क खुदल छै। जतऽ पानि लाइन सीवरके लाइन डललै ओ सड़क बनि नहि पेलै, पानिके पाइप लाइन जे डललै ओहिमे कतहु मिक्स भऽ गेलै तऽ पानि गन्दा अबै छै। ताहिके लेल हमर प्रायोरिटी छै कि सबसँ पहिले हम जे विधायक बनिकऽ आउ तऽ एहि जगह जे ई सड़क जे बुनियादी चीज छै ओकरा सबके दुरुस्त करू। आओर एगो जेना हमर यहाँ डी डी ए पार्क हइ, इन्दिरा पार्कमे ओहि जे हमर सोच छै कि एगो इसकुल आ एगो बारात घर बनै, आओर ओहि जे एगो आओर एहि जगह लोकके डिमांड छै कि वहाँ ओहि जे जे हइ एगो मल्टी लेवल पार्किंगो भेल जाय, सेहो हमर प्रयास रहत। तऽ नहि तऽ बहुत काज छै एहि जे हमरा करऽके छै आओर पिताजीके जे विरासत छै ओकरा बखूबी हमरा प्रयास रहत कि जे अपेक्षा हमरासँ छै ओहि अपेक्षाके हम पूरा करियै। आब जेना अस्पतालके कहलियै तऽ ओ अस्पताल जे हइ पहिले 84 बेडके छलै, आइ 251 बेडके भेलैए। तऽ हमर प्रयास ओकरा हम जल्दीसँ जल्दी चालू करबाउ। तऽ एहन बहुत काज छै द्वारकामे जे अधूरा छै, जकरा हम पूरा हमरा पूरा करबाके हइ। पिताजी अहाँके चाहे ओ सांस्कृतिक कार्यक्रम होइ या सांस्कृतिक जे कोनो चीज छै, मिथिला मैथिली या पूर्वाञ्चल इत्यादि इत्यादि, बहुत एक्टिव छथि, तऽ की विनय मिश्रा सेहो जे छै से अपना आपके ओहि तरहेँ उपस्थिति दर्ज करबेथिन? देखियौ, हमर उपस्थिति हर जगह छलै, लेकिन हमरा बुझाइए कांग्रेस पार्टीमे रहिके उपस्थिति हमर कनि अंडर वैल्यूड था, हमरा जे बुझाइए। कैले कि हमहूँ हर जगह जाइ छलियै, लेकिन हर जगह की भऽ जाइ छलै कि महाबल जीके बेटा है आज। लेकिन हम धन्यवाद करब अरविन्द केजरीवाल जीके जे आइ हमरा पहचान देलथि। आइ हम आओर हमरा अहाँ देखबै, हम विगत 2006सँ जब हमर पढ़ाइ खतम भेल, अहूसँ पहिलेसँ हमरा सबके यहाँ भोजपुरी सम्मेलन होइ छलै, जाहिमे पिताजी करबै छलथि सब। हमरा ध्यान हइ, सबसँ पहिले जे हइ तालकटोरा स्टेडियममे करेने छलै, तब ओहि जे बालेश्वर राय जी आयल छलथि। ओकरा बाद यहाँ 2003मे शीला जी मुख्यमंत्री, तऽ ओहि जे हइ भोजपुरी सम्मेलनमे अयलै। तऽ हम शुरूसँ छी आओर हर जगह सांस्कृतिक कार्यक्रम होइ, चाहे ककरो अपन पर्सनल काज होइ जेना शादी विवाह होइ हइ बच्चाके जन्मदिन हइ आओर द्वारका विधानसभा तऽ हम इएह कहै छी कि लोगोके जन्मदिनसँ लऽ कऽ मरण तकके हम साथ खड़े हैं आओर हम शुरूसँ लागल छी तऽ एहिमे हमर पहचान आओर हमर काजमे कोनो शिकायत नहि हमरा बुझाइए आओर हमर जे प्रयास रहत कि जतेक उम्मीद हमर पिताजी देलथि लोकके ओहि उम्मीदके हम पूरा करू। चैम्पियन बनाम डिफेंडिंग चैम्पियनके ई लड़ाइ छै, तऽ एहिमे अहाँके जनताके जे छै से की कोन चीज लऽ कऽ जनताके बीचमे जेबै हुनकर? हम पहिले अहाँसँ ई पूछै सब चैम्पियन के छै आओर दोसर जे की कहलियै अहाँ, चैम्पियन बनाम डिफेंडिंग चैम्पियन, मतलब हँ, मतलब देखियौ, सिटिंग जे एम एल ए, सिटिंग जे एम एल ए छै, जे अखन तक तऽ चैम्पियन वएह छथि। हँ, आओर चूँकि हँ आब हम एहिमे अहाँके डिफेंड करब। अगर चैम्पियन रहिता तऽ टिकट नहि कटितै। आइ जे हइ अगर ओ काज केने रहिथिन तऽ आइ जे हइ ओ चैम्पियन रहितै, लेकिन आइ हुनकर जे सर्वे गेलनि ताहिमे मुख्यमंत्री साहब देखला कि जो है क्षेत्रमे नहि नदारद छलखिन, कहियो अबै नहि छलखिन, आइ कार्यकर्ता सबसँ मिलै नहि छलखिन, पब्लिकसँ मिलै नहि छलखिन। आज अरविन्द केजरीवाल जे बदलाव अनलखिन दिल्लीके राजनीतिमे, देशके, ओ बदलाव इएह अनलखिन कि आम आदमी जो है अहाँके विधायक रहत। लेकिन ई महाशय जी ठीक है, हम सम्मान करै छी, बड़ भाइ छथि, लेकिन कहीं अगर बेसी अफसरसँ ज्यादा अगर बेसी क्षेत्रमे रहिता तऽ हमरा बहुत खुशी रहत। आओर दोसर बात, हम एक बात आओर कहब चैम्पियन साहबके बारेमे। आइ चैम्पियन साहब कहलथि जे हम 5 सालमे हमरा मुख्यमंत्री जी दुइए बार मिलल आओर आइ जे हुनका दिखाइ दै छथि मुख्यमंत्री जीमे खोट। तऽ हम पूछै छी कि 5 साल कैले नहि उठेलखिन जब जब उठलखिन? आर आइ कहै छलखिन, हमरा बहुत दुखद दुख इस बात एहि बातके है जे काउंसलरके टिकटमे कहै छलखिन जे मुख्यमंत्री पैसा लेलथि, तब अहाँ कैले नहि आवाज उठेलियै? आइ अहाँके पैसा दिखाइ दैए तऽ अहाँ ओहि टाइमके लेल आवाज उठेलियै। अहाँके टिकट कटल तऽ अहाँके सब अहाँके जे है आवाज निकलैए, तऽ 5 सालसँ कैले निकलै? तऽ ई दोसर ओपनके बात छोड़ू आओर अपन कमी जे छलै तऽ ओकरा ढूँढि कऽ ओकरा कमीके ठीक करू, तब लोग अहाँके चिन्हत बढ़िआँसँ। बहुत बहुत सुन्दर, बहुत सार्थक जे छै से ई जवाब देला है। यूथ कते प्रायोरिटी पर रहत अहाँके? यूथ, हम यूथ छी आओर हमरा बहुत खुशी है। हम जब मुख्यमंत्री साहबसँ मिलऽ गेलियै तऽ हमरा कहलखिन कि विनय, तुम तो बहुत यंग हो। तो हमरासँ पुछलथि तऽ हम कहलियै कि देखिए सर, आपने मुझे मौका दिया। जब अहाँ हमरा मौका देलियै यूथके तऽ हमर अहाँसँ रिक्वेस्ट है जे हमरा यहाँ खाली ग्राउंड हो जे कनि प्रायोरिटी रहै स्टेडियमके, जगह जगह बच्चा सबके जे लाइब्रेरी नहि हइ पढ़ऽ लए, दोसर क्षेत्रमे जाय पड़ै, तऽ कनि हमरा यहाँ 2-3 जगह लाइब्रेरी बनाके देल जाय। तऽ हमर यूथ प्रायोरिटी छै आओर यूथमे हम शुरूसँ रहल छियै एहिजा, हमरा भली भाँति परिचित छी यूथसँ। हम एहिजा जतेक कोचिंग इंस्टीट्यूट हइ ओकर हम समय समयपर कार्यक्रममे जाइ छलियै। जतेक एहिजा बच्चाके खेल प्रतियोगिता होइ, जेना शूटिंग बॉल भेल, हमरा यहाँ की हइ कि नगरमे पहिले बहुत क्रिकेटके कॉम्पिटिशन होइ छलै, एगो शूटिंग बॉलके कॉम्पिटिशन होइ छै, वॉलीबॉल एहिजा डाबरी गाममे होइ छै। तऽ हम शुरूसँ सभमे जाइत रहै छियै, कार्यक्रममे लगातार शिरकत कऽ लिअ तऽ हमर यूथसँ बहुत बढ़िआँ कनेक्टिविटी यऽ। एहिबेर यूथ हमरा जे हइ हमरा बुझाइए द्वारका विधान चुनाव 80% बनाम 20%, जिसमे 80%मे हम छी आ 20%मे सब पार्टी। बहुत बहुत शुभकामना अहाँके। एहिना जे छै से अहाँ आगाँ बढ़ी। अहाँ नॉमिनेशन केलहुँ हँ आओर ओहिके बाद एखन 10-15 दिन जमिकऽ अहाँ मेहनत करी आओर जीत कऽ आबी। पूरा बिहार, पूर्वी उत्तर प्रदेश, पूर्वाञ्चली आओर स्थानीय जे मैथिल भोजपुरी लोकनि छथि सभक शुभकामना अहाँके संग। बहुत बहुत धन्यवाद। एक बात हम लेकिन एहिमे जोड़ब, आइ अहाँ पूर्वाञ्चलके बात, जेना अहाँ पूर्वाञ्चलके बात छै, मैथिली भोजपुरीके अहाँ बात केलियै, तऽ हम एक बात जोड़ऽ चाहब एहिमे कि पूर्वाञ्चली को सही मायने में अगर कोई सम्मान देलथि तो ओ शख्सके नाम है श्री अरविन्द केजरीवाल जी। कैला कि पहिले पूर्वाञ्चली को सिर्फ लोग एहि जगह खाली वोटर मानै छलै, लेकिन राजनीतिक पहचान अगर किसी ने दी तो अरविंद केजरीवाल। क्योंकि आप देखिए, जब पहली बार अरविंद जी चुनाव लड़लथि तब 13 गोटाके टिकट देलखिन विधानसभामे, 13 लोगोके भेजलखिन जे पूर्वाञ्चलके छलथि। ओकरा बाद हुनकर ओहि टाइममे संयोजक दिलीप पांडे छलथि। ओकरा बाद आइ संयोजक गोपाल राय जी छथि जे पूर्वाञ्चल छथिन आ जे मंत्रियो छथि। संजय जे 3 राज्यसभा सांसद छथि ओहिमे जे हइ एक सांसद पूर्वाञ्चलसँ छथि। फेर कनाट प्लेस, कोइ सपनामे नहि सोचने हेतै, कनाट प्लेसके सेन्ट्रल पार्कमे पूर्वाञ्चल महोत्सव भेलै जाहिमे पूर्वाञ्चलके नाटक पूर्वाञ्चलके कलाकार सब कार्यक्रम करैत आओर दिल्लीके जो हार्ट, दिल्लीके जे दिल छै ओहि जे पूर्वाञ्चल महोत्सव भेलै। तऽ आइ पूर्वाञ्चलके कोइ मान सम्मान अगर कोइ देलकै तऽ ओ श्री अरविन्द केजरीवाल छै। तऽ हम पूर्वाञ्चलसँ अपील करै छी कि अपन इज्जतके लेल, अपन सम्मानके लेल, अपने पहचानके लेल 8 तारीखके आम आदमीके वोटके, आम आदमीके पक्षमे वोट करैत आओर अनऑथराइज्ड कॉलोनी, अनऑथराइज्ड कॉलोनीमे पूर्वाञ्चलके लोक बसल छै। 40 लाख जे पूर्वाञ्चलके लोक कहै छै, सब अनऑथराइज्ड कॉलोनीमे छै। कैलाकि हमसब, अहाँ सब जब दिल्ली एलियै तऽ हमरा सबके एते पैसा नहि छलै। हमसब एहिजा एलियै अपन 2 वक्त रोटी कमा, तऽ हमसब अनऑथराइज्ड कॉलोनीमे बसली। तऽ आइ जे अनऑथराइज्ड कॉलोनीमे जे विकास होइ हइ आओर विकासके जे गङ्गा बहेलखिन बहेलखिन अरविन्द केजरीवाल जी, तऽ हम सबके अपील करै छी कि अपन मान सम्मानके लेल, हमर मान सम्मानके लेल आओर पूर्वाञ्चलके मान सम्मानके लेल 8 तारीखके अरविन्द केजरीवाल जीके एते वोटसँ झोला भरि देत कि अरविन्द केजरीवाल जीके लगै कि हँ, पूर्वाञ्चल जे अगर दिल्लीमे छै तऽ बहुत मजबूत स्थितिमे छै आओर आम आदमी पार्टीके साथ छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है विनय मिश्रा, द्वारका विधानसभा क्षेत्रसँ आम आदमी पार्टीके प्रत्याशी। आओर निश्चित रूपसँ एहि सीट पर रोचक लड़ाइ जे छै से छै। एक दिस विनय जीके पिताजी महाबल जी, जिनकर वास्तवमे एहि जगह पर काज कयल छै। दोसर बात, हिनका अगेंस्टमे ओ विधायक जे सिटिंग विधायक छथि आओर ओहिके बाद तेसर जे कैंडिडेट सेहो एहि क्षेत्रसँ जे छै से प्रतिनिधित्व करैत रहल अछि, प्रद्युम्न राजपूत। तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा दिल्लीके 70टा जे विधानसभा छै, ताहिमे सँ एकटा चिन्हित विधानसभा आओर निश्चित रूपसँ निर्णायक विधानसभा। आब ई तय जे छै से मैथिल आओर भोजपुरी जे जनता सब छथि, जे पूर्वाञ्चली छथि, हुनका सबके करबाक चाही जे हुनका सभक लेल के उपयुक्त कैंडिडेट भऽ सकैत छै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।